मिस्टर कलुआ। छुओ भाई, की भेलो रे? कहाँ छी र? नमस्कार, की हाल छै? आइ हमरा कूलर के लागि गेल हँ गर्मी से, जा रहल छी ओकरा कनि ठीक करबाबै लए। देखै छियै एकरा और हैया देखियौ चिंटू लाल के, मिस्टर कलुआ। खुआ देलक अलुआ। बढ़िया राइम केलकै हँ। आ गाड़ियो स्टार्ट नहि भए रहल छै, बुझलियै? मिस्त्री साहब लागल छथिन गाड़ी स्टार्ट करैमे। मिस्त्री साहब की मिस्त्री साहब, गाड़ी स्टार्ट हेतै? गलामे आवाज नहि छै। कहै छै ने, जहन प्रॉब्लम होइ छै तऽ चारू तरफसँ अबै छै। देखै छियै, गाड़ी धक्का मारि के स्टार्ट कयल जा रहल है। छुओ भाई, की भेलो रे? धक्का मारैत मारैत गिर पड़लै छड़ा। एना के दौड़ै छै रे? हाथ पैर टूटि जेतौ। चोट लगलो? गिरली है तेना कए के छड़ा प्रतिष्ठे प्राण गब्बऽ लगै छै, बुझलियै? धक्का मारैके चक्करमे चोट लगल। चल, झाड़ि ले पहिले रे। जा रहल छी एकरा लए कऽ शिवनगर घाट, एकर डॉक्टर लगन, पूछै छै की बीमारी छै एकरा। सही से चलै रे भाई, ठोक ठाक नहीं की है। रोड में क्या बैसल? कूलर के दए देलियै अहाँ डॉक्टर लगन ठीक करै लए। और एगो फुटेज देखने हेबै जे भाई, एगो औरत जे छै रोड पर बैसल छै। महाराज के चढ़ा तढ़ा देतै, फेर कहतै भाई ठोकि ठाकि देलक। की बुझलियै? एतऽ की चलै छै पते नहि चलि रहल यऽ। देखियौ, दुनिया के सबसँ खतरनाक बकरी के देखबै लए जा रहल छी, जे खाइ छै पैसा। देखलियै, एकरा पत्ता नहि चाही, 500 के नोट चाही खाइके लेल। एगो इहो बकरी जतरा बना लेलहुँ। चल, बाय बाय बकरी, बाय। मिलबो सीधे आसिनमे। अपन घरके छोड़ि कऽ चलि देलहुँ दिल्ली। हालाँकि काल्हि ट्रेन छै, लेकिन आइए निकलि गेलियै, किएकि काल्हि भोरमे ट्रेन छै 6:30 बजे। आइ जाके दरभंगामे रहबै आओर जा रहल छी ओतऽ, किएकि ओतहिसँ काज केनाइ छै आब, किएकि किछु किछु प्रॉब्लम छै जे कहब बादमे। एकदम पहिले लाइफ कनि ठीक भए जाय, ताहिके बाद आबि कऽ सभटा चीज कहब अहाँसँ। जा रहल छी, अपन ई घरके छोड़ि कऽ जा रहल छियौ। की बुझलिही? बढ़िआँसँ पढ़ाइ करिहँ आ मुँह नहि लगैहे ककरोसँ। की बुझलिही? हँ, ठीक छै। की भेलो रे? छोड़ा इमोशनल भए रहल छै। रहै छलै संगे, एहि दुआरे। चला, भरि दिन रहै छै संगे। जावत छलहुँ गाँवमे, हमेशा संगे रहै छलै। दुनिया किछुके हमरा नहि मतलब यऽ ओहिसँ, लेकिन बालक बढ़िआँ छै। की बुझलियै? की भेलो रे? कहाँ नहि छी र? ऐ, काना लगलै बन्दा। आज रे, कान रे। एबै ने दोबारा एबै। फाइनली पहुँच गेलहुँ दरभंगा। दोनाइरक ट्रैफिक बड़ा खतरनाक यऽ, बुझलियै? जाए बेर फसलहुँ, बढ़िआँ जकाँ फँसि गेलहुँ।